आइ छठम दिन छी महायज्ञके। आइ फेर हमसभ एलहुँ महायज्ञके देखैके लेल, कियाकि अन्दरमे अहाँके महायज्ञके पूरा सीन देखा। छठम दिन आइ की यऽ, कते भीड़ यऽ, से पूरा सीन आइ अहाँके देखा। पप्पू जी पाछाँमे छथि। पप्पू जी, कते राउंड मारबै? 5 राउंड से नहि हैत, कमसँ कम जे छै मिनिमम 51 राउंड मारबै। पाँच पाँच करके 108। 5 राउंड भेलै, 108 पूरे वला यऽ। 108 राउंड मारैके लेल आइ कमसँ कम जे छै से 21 राउंड मारियै। 21 मारि। चलू, आइ 21 राउंड मारि कऽ अबै छी, तकर बाद पूरा देखायब। आइ छठम दिन मेलाके छै महायज्ञके। आइ फेर हम एलहुँ अहाँके महायज्ञ देखैके लेल। देखियौ, आइ फेर अहाँके अजुका दिन जे छै, काल्हिके अपेक्षा आइ कनि ज्यादा भीड़ छै, जेना हमरा लागि रहल यऽ। काल्हिका अपेक्षा आइ ज्यादा भीड़ लागि रहल यऽ आ घुमयवलाके संख्या सेहो आइ कनि ज्यादा यऽ आन दिनके अपेक्षा। चूँकि एतऽ आवाज ततेक ज्यादा छै साउंड हॉर्नके जे हम ज्यादा किछु बाजेलाके बाद एतऽ किछु सुनाइ नहि दऽ रहल छै। ताहि दुआरे अहाँके हम एतऽ बाहर निकललाके बाद मेन चीज सब देखायब। अखन फिलहाल ई यज्ञ, महायज्ञ स्थलके सीन देखा रहल छी। महायज्ञ स्थलके सीन देखियौ। ओहि ऊपरमे जे छै से पूरा कम्प्लीट भऽ गेल छै। आइ छठम दिन छलै, छठम दिनका सीन छियै ई। ई अहाँके रोड परका सीन देखा रहल छै। बगलमे ऑफिस बनल यऽ, सब आदमीके आबै जाइके रास्ता सब छै। इएह बगलमे जे छै से अहाँके बनल यऽ अहाँके यज्ञ स्थल। ई देखियौ, ई रामकृष्ण मन्दिर छै, राम सीता मन्दिर, ओकर जस्ट बगलमे महायज्ञ भऽ रहल छै। ई सीन जे देख रहल छियै, लखनौरमे, लखनौरके बगलमे भऽ रहल छै श्री राम यज्ञ, महायज्ञ, श्री श्री 108 श्री राम महायज्ञ। अब एतऽसँ बाहर निकलै छी, किएकि एतऽ आवाजके किछु ज्यादा इशू छै। आवाज ज्यादा साउंडके आबि रहल छै अहाँके हॉर्नके। ताहि दुआरे जे छै से अहाँके हम बाहर निकलि कऽ देखा रहल छी आओर सब सीन सब। अन्दर अहाँके प्रतिमा सेहो बनल छै, एतऽसँ देख सकै छी अहाँ जे एतऽ राधा कृष्ण मन्दिरके, राधा कृष्णके प्रतिमा बनल छै। ओहो सीन हम अहाँके देखायब अन्दर जाकऽ। आगामे जे बच्ची देखा रहल यऽ, हमर इसकुलके बच्चा छै। इहो यज्ञ घुमै लए आयल हँ, हमरा भेटल हँ, तऽ एकरा अभी ब्लॉगमे घुसा रहल छी। बच्चाके इच्छा छलै ब्लॉगमे घुसी। चलू, ई ब्लॉगमे देखियौ, ये घुमै लए आयल। जा, सुनो ना, ई राउंड मार ली? कितना राउंड मारी है? 5 11। मात्र 11? कम से कम 108 राउंड मारना चाहिए ना। अच्छा, कल फिर आएगी? कल फिर आना है, ठीक। ई ग्राउंडमे पूरा देवी देवताके जे छै से अथी प्रतिमाके अथी कयल गेल छै। सबसँ पहिले अहाँके हम देखा रहल छी, जामवंत छथिन। ई जामवंतके फोटो लगायल गेल छै। जामवंतके जस्ट बगलमे लक्ष्मण सीता के प्रतिमा लगायल छै। देख सकै छियै, एतऽ लक्ष्मण आ सीता छथिन। ओकर बाद जस्ट बगलमे ओहि जगह पर जे छै श्री राम भगवानके प्रतिमा लगायल गेल छै। देख लियौ, श्री राम भगवान छथिन। ओकर जस्ट बाद जे छै से हिरणके चित्र छै, मतलब जे छै से प्रतिमा बनायल गेल यऽ। एकर जस्ट बगलमे जे छै से एकटा राक्षसके चित्र बनल छै, यानी मारीच छथिन ई। ई राक्षस मारीच छथिन। ई तीनूके यानी ओहि ओहि सीन देखायल गेल हँ, जाहि समयमे जे छै से राम भगवान जे छै से मारीचके मारै लए गेल रहथिन। हिरणके देख कऽ, हिरणके रूपमे गेल रहै, ओ बनि कऽ गेल रहै। वएह सीनके एतऽ देखायल गेल हँ। ई साइडमे देख सकै छियै, राम भगवान छथि ओतऽ धनुष लऽ कऽ। ई आदमी सबके भीड़ देखियौ कते छै अजुका दिन। आइ छठम पूजा छै, ताहिके लऽ कऽ आइ कनि भीड़ो ज्यादा छै आन दिनके अपेक्षा। इम्हर देखियौ अहाँ, पूरा पूरा फील्डे जे छै से अहाँके पूरा एहिमे प्रतिमे विसर अथी कयल गेल यऽ, स्थापित कयल गेल यऽ। आइ सबसँ बड़का चेंजिंग देख रहल छियै, एहिठमा जे छै जाल लगा देल गेल छै, पता नहि किया। ई राम भगवानके एहिमे एहिठमा प्रतिमा छै। एहिठमा किया जाल लगा देल गेल छै, कनि आइके पता करै छियै। ई जे प्रतिमा बनायल गेल है, एहिमे महिषासुरके देखायल गेलै। महिषासुर जे वध केलखिन राम भगवान, ओ सीनके देखायल गेल छै। लेकिन एहिठमा जाल पता नहि किया लगा देल गेल छै। शायद कोइ छूछा नहि करै ताहि दुआरे कि की, तऽ जाल लगा देल गेल हँ। देखियौ, ई अहाँके जे छै से तारकासुर वधके सीन छै। तारकासुर वधके सीन एहिठमा देखायल गेलैए। एतऽ माँ कालीके पूतना छै। सॉरी, हम तऽ कहै छलियै माँ काली छथिन, जे पूतनाके सीन बनायल गेल छै। पूतना छै। श्री कृष्ण भगवान शायद दूध पीबैवला ओ सीन जे छलै, ओ चीजके एतऽ देखायल गेल हँ। एहिठमा हिनका जस्ट बगलमे जे छै से सुदामा छथि। ई सुदामाके सीन छै, सुदामाके बनायल गेल छै आ जस्ट बगलमे राधा कृष्ण सेहो छथिन। सुदामा आ राधा कृष्णके एक जगह पर राखल गेल यऽ। ई शायद सबरीके प्रतिमा छियै, शायद हमरा जे लागि रहल यऽ हुनके प्रतिमा बनायल गेल है। एकर जस्ट बगलमे जे छै से राम आ सीता, राम आ लक्ष्मण छथिन। ओकर जस्ट बगलमे जे छै एहिठमा अहाँके से कोन भगवान छथिन, परशुराम भगवान छथिन, परशुराम भगवान छथिन। आ ओकर जस्ट बगलमे जे छै से अहाँके श्रवण कुमारके सीन छै। श्रवण कुमारके फोटो देखियौ, श्रवण कुमारके प्रतिमा एतऽ स्थापित कयल गेल यऽ। राजा हरिश्चंद्र जीके प्रतिमा छनि। हुनकर जस्ट बगलमे जे छै से माँ तारा छथिन, माँ तारा आ हुनका सङ्गे हुनकर पुत्र छै। एहि बगलमे जे छै से लकड़ीके सीन देखायल गेल यऽ, चूँकि पर जे छै से हरिश्चंद्र जी जे छथिन से ओहिमे काम करै छलखिन हँ, ताहि दुआरे जे छै से ओ लकड़ीके सेहो सीन देखायल गेल यऽ। ई मुर्दा घाटमे जे जरबै लए लऽ गेल रहथिन ओहि समयके सीन देखायल गेल। ई साइकिलके पता नहि, साइकिलके देखबै वालीके, साइकिल वालीके देखबैके की मतलब छै से हमरा नहि समझमे आबि रहल यऽ। पता कर जे लिखल छै साइकिल धक्का मार, ई साइकिल धक्का मार एतऽ लिखल छै, पता नहि की छै। धक्का मारि देलकै साइकिल से शायद सीन देल गेल छै जे बूढ़ाके धक्का मारे जे साइकिल वाली निकलि धोती तोती फाड़ि कऽ निकलि गेल छै, वएह सीन शायद ई देखबैके कोशिश कयल गेल यऽ। इंट्रोड्यूस करैके जरूरते नहि, शंकर पार्वती छथि, मैया पार्वती छथि, ई दुनूके बहुत सुन्दर एतऽ जे छै से सीन बनायल गेल हन। हुनकर जस्ट बगलमे जे छै लव कुशके सीन छै, जे घोड़ाके जाहि समयमे पकड़ने रहथिन ओ सीन छियै लव कुशके। इहो हम अहाँके नजदीकसँ देखा दै छी, लव कुशके सीन छियै जे बहुत जे घोड़ा जे अश्वमेध यज्ञके घोड़ा जे पकड़ि लेने रहथिन, ई ओ सीन छियै। हिनकर जस्ट बगलमे जे छै से श्री गणेश भगवानके सीन छै। इम्हर अहाँके जे छै से देखियौ कते भीड़ छै अजुका दिन, आइ कते भीड़ भाड़ छै। षष्ठी पूजा छै, छठम यज्ञके छठम दिन छियै। इम्हर देखियौ आइ कते भीड़ भाड़, कतेक सुन्दर अजुका दिन, कनि माहौलो सुन्दर रहै। ई बच्चीके देखियौ, ई हमरे इसकुलके बच्चा छै, घुमि रहल छै, घुमि रहल यऽ तखनसँ। इम्हर अहाँके जे छै से पूरा लागल छै, वएह पूरा प्रतिमा सब लागल छै, ओकरे जे छै से अथी भऽ रहल यऽ। सब बच्चा सब उम्हरे घुमि रहल छै। हमरे इसकुलके बच्चा छलै, ओ हमरा लए आबैए बार बार जे छै से ब्लॉगमे अथी करैके, ओकरे सीन देखै। ई जगह जे हम देखा रहल छलहुँ, ई पूरा जे छै एहिठमा प्रतिमा लागल छै, रङ्ग बिरङ्गके प्रतिमा भगवानके स्थापित कयल गेल छै। आओर एतऽ सब महिला जेंट्स सब जे छै से पूजा करै लए आबै छै। अखन साउंड कम छलै, हॉर्नके तऽ बढ़िआँ छलै, आब साउंड बढ़ि गेलैए, तऽ आब जे छै से फेर कॉपीराइट होइके चांस छै, ताहि दुआरे एतऽसँ आब हम निकलि रहल छी, चूँकि एतऽ जे छै से साउंड हमरा बहुत ज्यादा डिस्टर्ब कऽ रहल यऽ। जखने हम एतऽ पहुँचै छी तऽ ई साउंडके पता नहि किया चालू कऽ दै छै। आब हम एहि जगहपर से जा रहल छी फील्ड दिस, यानी मेला दिस, जाहिमे मेला छै। भीड़ सब देखियौ, अजुका भीड़ छै भी कते भीड़ छै। आइ आन दिनके अपेक्षा बहुत ज्यादा भीड़ छै चारू साइड। इम्हर देखियौ अहाँ, इम्हरो जे छै से पूरा भीड़ छै, इम्हर पूरा भीड़े भीड़ छै, बहुत भीड़ छै। आ आइयोसँ ज्यादा भीड़ तऽ काल्हि रहतै हमरा जे लागि रहल यऽ। 10 रुपए 10 रुपए चले आइए आइए, लाली लिपस्टिक लेकर जाइए, 10 रुपए 10 रुपए साबुनदानी लेकर जाइए। आब हम मेलाके अन्दरमे घुसि गेलहुँ हन। तऽ देख सकै छियै हरेक माल 10 रुपैआ 10 रुपैआवला छै। तऽ मैक्सिमम दुकान जे छै से अथीके लागल यऽ, मीना बाजारके लागल यऽ। मेलाके अन्दरमे आबि गेल छी। चूँकि ततेक साउंड छै ने जे कॉपीराइटके पूरा चांस छै एतऽ, ताहि दुआरे एतऽ नहि कर। अखन हम जे जगह पर ठाढ़ छी ओहि जगहसँ पूरा मेलाके सीन देखल जा सकै छै। देख सकै छी एतऽसँ पूरा मेलाके हम देख सकै छी। बैकसँ पाछा साइडसँ सेहो देखियौ, पूरा मेलाके सीन देखल जा रहल छै, पूरा मेलाके सीन देखा रहल छै। एहि जगहसँ पूरा मेला देखा, चूँकि एतऽ ततेक साउंड रहै छै ने, साउंड दुआरे हम जे छै से अहाँके एम्हर रिकॉर्डिंग नहि करै छियै, पूरा जे छै से बर्बाद भऽ जाइ छै। एहिठमासँ देखियौ पूरा मेलाके सीन देखा रहल छै। चूँकि हमरा माइको नहि यऽ, कनि आवाजके सेहो भऽ जाइ छै, ताहि दुआरे दिक्कत भऽ जाइ छै। देखियौ एतऽ पूरा मेलाके सीन एतऽ देखा रहल छै। एहि जगहपर मेला लागल छै, चारू साइड बच्चाके एंटरटेनमेंटके लेल बहुत बढ़िआँ बढ़िआँ झूला सब आयल यऽ। ई मौतके कुआँ लागल छै, एहिठमा मौतके कुआँ देखैके शौकीन आदमी एतऽ आबिकऽ मौतके कुआँ काल्हिसँ शुरू भऽ गेल हन। अहाँ आबिकऽ देख सकै छी मौतके कुआँ। ई मौतके कुआँके सेटअप बहुत बढ़िआँ, 5 दिन 7 दिन बेचारा लागिकऽ ई तकर बाद मौतके कुआँके जे छै से सेटअप केलथि हन। मौतके कुआँ छियै ई। नाव छियै, नाववला झूला छै। नाववला झूलाके सेहो अहाँ मजा लऽ सकै छी। बहुत सुन्दर तरीकासँ जे छै से एकरा बनायल गेलैए। साँझके आओर रमणीय, बहुत सुन्दर लगै छै ई। ई तारिका तारका के बध देखा रहल छै। देखियौ केना ऑटोमेटिक जे छै से तीर लगतै, से सीन शायद देखा रहल छै, लेकिन तीर लागि कऽ रहल छै। तीर अहाँ देख सकै छियै, जौआ जा रहल छै राम भगवान के आसपास मे तीर छै। देखियौ, ई तीर धीरे धीरे जा रहल है। देखियौ, तारका के तरफ ई गुरुजी के आगा से निकलि रहल छै। अभी जा रहल छै तारका के तरफ धीरे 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 धीरे। वएह सीन ई एतऽ इएह दुआरे जाल लगेने रहए जे केओ अन्दर जाके किछु फेक नहि पबै आ ओकरा ओ कंटिन्यू जे छै। देखियौ, तीर फेर आब वापस आबि रहल छै। कनि एहि हिसाबसँ बनायल गेल छै जे कनि आगाँ जाय, फेर ओ बैक भऽ जाय। ओहि तरहसँ बनायल गेल छै। आ देखैके लेल कते भीड़ छै से देखियौ। बहुत सारा भीड़ लागल छै एहिठाम देखैके लेल। देखियौ, अजुका दिन कते भीड़ यऽ से सीन देखियौ। आइ कते भीड़ छै, अजुका दिन मेलामे कते भीड़ यऽ देखियौ। यानी अगिला पछिला 5 दिनके अपेक्षा अजुका दिन सबसँ ज्यादा भीड़ यऽ। देख सकै छी अहाँ सब, कतेक भीड़ भाड़ छै आइ। छठम दिन छियै एहि मेलाके। 6 दिन भऽ गेल चुकल छै छठम, 4 दिन मात्र रहि गेल यऽ। तऽ जे सब नहि आयल छी, ओ आबि कऽ जे छै से, 4 दिन आओर बचि गेल। 4 दिनके दरमियान जे छै से आबि कऽ मेलाके मजा लिअ। महायज्ञ छै, महायज्ञ भऽ रहल छै, राम महायज्ञ। ई लखनऊके आसपासमे रुपौली गाँव छै, ओतऽसँ करीबन 1 किलोमीटर छै। ओतऽ ई गाँवमे, ओहि रुपौली गाँवमे भऽ रहल यऽ। आबि कऽ जरूर मजा लिअ। यज्ञके सीन छै, महायज्ञके पासके सीन छै। देखियौ, अजुका दिन कते भीड़ छै। ई छठम दिन आइ बीत रहल यऽ, छओम दिन छियै। 4 दिन आओर रहि गेल छै महायज्ञके। मात्र 4 दिन आओर रहि गेल यऽ, छठम दिन छै। पुलिसकर्मी सबके सेहो एतऽ लगा देल गेल यऽ। अहाँ देख सकै छी जे कएटा पुलिसवला जे छै से अपन ड्यूटीमे लागल छथि। ओ अहाँके कोनो तरहके सिक्योरिटीके सेहो जे छै से अथीके जरूरत नहि छै। पूरा फुल सिक्योरिटी छै, तऽ कोनो तरहके दिक्कत नहि छै। कोनो तरहके छीन झपट, चोरी चकारी, कोनो तरहके बात नहि छै। बहुत सुन्दर यज्ञ भऽ रहल यऽ। एक बेर जरूर आउ आ ई यज्ञके